अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हमरा सिखावे चलना तू सबे। वो हमरा सिखबै छी। बाप रहल पेट में, पूत गेल गाय। हाँ। चुपचाप रह। चुपचाप रह। मुखिया जी, प्रणाम। अरे प्रणाम, प्रणाम। मुखिया जी। हाँ। ई हमर बड़का भाई भेल। हाँ। आ ई हमर सजिया बहू भेल। अखन तऽ मार के ठीक कर देबो मुखिया जी। सब होश में जाने रह के बहू बात के अखने कर। चला ठान मारे हमरा तू पर। होश में रह के बात कर, बौर में बात भोजाई हो मैं दाखिल लगतो। रे रे चुप रे सझिया बहू, तो दुनिया में सुनलहुँ जे खेती सझिया होइ छै रे, माल सझिया होइ छै, आ ई बहु सझिया रे, आखिर मैटर की छौ? मुखिया जी, पप्पा छलखुन जिंदा, ई दुनू गोरे के शादी भऽ गेल, एकरा से हम कुमारे रह गेली। अखनी जे है सब चीज में हमरा दामा देखाबै है। बंटवारा के समय में हम कहै छी एतऽ से जमीन हमर हो, बर्तन हो, बासन हो, नीक हो बेजा। एकरी बियाह हो तऽ सजिए में भेलै हैं? सब कुछ तऽ बांटे देलियो, तोरे मन के मंगरथा पूरा भेलो। सब कुछ तऽ बंटवारा कइए देलियो, तब तू की चाहै छै? कनियो में बंटवारा होला चाही। कनिया में केना रे बंटवारा हो? रे, बुझि गेलियो, बुझि गेलियो दुनू के मैटर। रे तोरा आर के जाहि चीज से झगड़ा हुए, ओहि चीज के तू दूर कऽ के रख। पहिले तू दुनू एम्हर जो आ झगड़ा जाहि चीज से छौ, ओकरा एम्हर कर। सही बात कहै छी मुखिया जी। एम्हर कर तऽ कर तू पहिले ओकरा। जा। एम्हर आ रे, तोरा एकरे पर न झगड़ा छौ दुनू के? हाँ, सब बंटवारा भऽ गेल है, ये बचल है खाली। हाँ, ठीक ठीक। रे तऽ झगड़ा जब भेलौ, तू चाहै छही जे बियाह सझिया में भेलै? हाँ, बाबूजी के पाय लागल है तऽ ओहिमे अधिकार हमरो न होतै? हाँ, तऽ ई कनियो सझिए भेलै। हाँ। आ तोहर की कहनाइ है बौआ? हमर का नाम के बियाह हमरा से कल तऽ कनिया हमर ना भेलै कि एकर केना भऽ गेलै? हाँ। एकर तऽ भोजाए ने लगतै। हाँ। आ भोजाए में दाखिल होय है। हाँ। तनिको एकरा अकल है दिमाग में? अरे बंटवारा सब कुछ में होय है। अपना पाई के बियाह करते तऽ कोनो बात नहीं रहतो। अरे वही कमा के दऽ देली। बाबूजी के पाई में बियाह में भेल है। बाप मरि गेल। रे बुझा लिया, बुझा लिया। सिखबै है हमरा। अरे तू हमरा सिखबै छी? बौआ सुन। एक किलो मट्टी खसेलक हन अंगला में से बाबूजी के वृद्धा पेंशन के। तू ही बाप मरि आ गेल हमरा कहिया? दिसन करियौटी मट्टी करिकबा वाला फेंक देलक हन। अच्छा सुन सुन सुन, भेलौ रे। आ अपना दिसन गोरका चिकनी मट्टी होशियार हन दुनू बाप परानी। कहिया मरि गेल? वृद्धा पेंशन अभी तक मिलते हो? कनि कहि दियौ तू ही मुखिया जी। उठबै छी वृद्धा पेंशन? रे भेलै भेलै, सुन रे, दुनू एक के खून के न छै आय रे, फेर दुनू मेले से न रहबा आइ न काल्हि। हमरा फैसला कऽ दिया। आ फैसला कनिया हेतौ। सदिया में एकरो बंटवारा होतै। रे रे, दूध के दूध आ पानि के पानि हेतौ। हाँ। तू एहन कर, दुनू के झगड़ा हो आइ कनिया पर, कनिया पर झगड़ा छौ ने रे? हाँ, ओते फसल है, सब काज खत्म हो गेलै। जे चीज से झगड़ा रहे, ओहि चीज के दूरे क के रही, बुझला? तऽ अहाँके की कहै के मतलब? रे तऽ एहन कर, जाधे तोरा दुनू भाई में प्रेम नहीं भ जाओ। हाँ। प्रेम जाधे दुनू भाई में नहीं भ जाओ, बुझला कि नहीं, ताधे दुनू भाई घर जा आ ई कनिया के हमरा लग रहत। माँ। ई केना होतै मुखिया जी? नहि होतै। कते पैसा कौड़ी लगा के हम कनिया के बियाह केली हन, जब कहै छी कनी रे हमरा ज्यादा तम तम नहीं कर। से क्या बुझला? कहै छी मुखिया जी? ए, रे- जते बाबूजी के खर्चा मिले, ऊपर में हमरो हिस्सा है। भेलौ भेलौ, तम तम ज्यादा नहीं कर, फैसला भ गेलौ। ई बुझला? कोन फैसला करै छथिन मुखिया जी? रे देख देख देख, तू कनिया चुपा ना। भगवान। रे देख, तोरा दुनू के हिनका से कष्ट हो आ हमरो पूरी मरि गेल तऽ 3 महीना से हमरो कष्ट या। तऽ रे देखी, हमरो कष्ट खत्म भऽ जेतौ आ तोरा दुनू के कष्ट खत्म भऽ जेतौ। जहिना लऽ कऽ जेबौ, तहिना जँ प्रेम हेतौ आ दुनू एबे, तहिना भेटतौ। रे 2 किलो का दूध लै छियै, बुझला? अपने कनि मनि आ बेस हिनके पिए।